अरे तोरी को शनिवार झाड़ा ने भेटल कतऽ गेल है नहि गेल है। देखै छियै गोबर है पड़ल, एकोटा के सुरता से उठा के फेंक दिए, साफ नहीं सुरता। धिया पुता केना अखना अखना कऽ देलकै। ए कनिया छै, कनिया के ढाई है है कथी भेलै? कथी कहै छथिन आय? है हम कनिया कनिया कहै छी तऽ केना कऽ के ढहि जाइ छियै? नहि नहि, ई ओतै से जे ढेहियाइते अबै है तऽ कथी कहियै हम? की भेलै? बजथिन ने। है की बाजू, ओहिमे जे गोबर पड़ल देखऽ तऽ केहन सुखि टेटा गेल है, उठबऽ के नेट नहि एको रत्ती। के उठेतै, के उठेतै? अंगनो में करू कि हम दूरो पर करू, सब काम हमही करू। एक रत्ती गोबर उठा के धऽ देतै तऽ कथी भऽ जेतै? हाथ गलि जेतै। है दूध के गार्जियन बने छ तो आ गोबर फेंकू हम आय? हाँ हाँ, दूध के गार्जियन कहाँ दून हमही छियै, हमही टा दूध बेच लै छियै। एक एक गिलास के जे दै छियै साँझ भोर तऽ नहि खाइ छथिन, उहे लाज एक रत्ती गोबरो उठा के फेंक देतै तऽ कथी होतै? अरे भाई जवानी तऽ हम फेंकबे केली, आ बुढ़ारियो में नहि आराम करू? बहुत आय? मरि गेल छलै जे भरि जवानी आ बुढ़ारी इहे गोबर फेकलकै जेना बुझाइ। नहि फेकथिन कि नहि तऽ हमरा घर से काम से छुट्टी होतै ने तऽ हम फेक लेबै। तते ई काम करिय, हरदम एनी टाइम रहे फोन में लागल, आ ई कहाँ काम करे। हाँ हाँ, फोने पर लागल रहै छी। बड हिनका शरम है ने, गोबर फेंके के है ने तऽ फेंक दो, बुझलखिन कि नहि? कुर्ती सानी लगा के गेबे केलिए, कपार पर चढ़ल रहैत रहे एनी टाइम। कपार पर उनटल हम रहै छी चढ़ल कि अपना मोबाइल में रहल लागल, आ जतेक अहाँ ततेक करैत रहैया। नहि फेक, हमरा की जाइया? ठीक है, हम बैठे छी। घर में कचरा भरल है। ए ए गई सार के बेटी, गई गई, हमरा चश्मा से तोरा कोन दुश्मनी हौ? आय से चार में चले तू खोज देना। आय आय, एना जे अहाँ बजै छियै आ खोसि देली तऽ एहिमे दुश्मनी के कोन बात है? तू दुश्मनी नहीं करे छी? आय जब बुझी छी कि बेरिया में जति भूला घूमा तर बैस के चश्मा चोरा के धऽ देलक, से नहीं नहीं जति कहो घूमा। तऽ एहि नीचा में छलै धऽ देली तऽ एहिमे कोन बात है? आय से एते बजै छियै। हमरा कोनो सामान में नहीं यहाँ भिरू। नहि भिरब। हाँ तऽ से है न तऽ कहियो नहीं कि भूला साई रात खाली घर में बैठल केला जाइत बहरा घूमा। अहाँ केहन के साई छी? हमर अहाँ सन के साई नहीं हमरा से। ई भाई उहे तऽ चाहे छी, एगो साई हबा विदेश में आ एगो साई घर पर रहत। हम केला से चाहब? बुझै नहि छौ जाइ छै कतऽ से छोरी मुगी सब भेटब। तोरे बहिन अभी भेटा। हमर बहिन तोरा लोग केला जेतौ? हाँ तऽ केला कहै छी ये जति नहीं जाइ छी भेंट कर, आर कोनो बात है? हे जाय के तऽ चुपे चापे चल जाओ, हमरा बेसी नहि बजाओ। कोनी छै गए देखेबो नहीं करी है करी क्या पाठिए। जेना अपना कते गोर है हम तेना तते कारी छी, करी के चश्मा लगा ले अपने आप के हीरो बुझे है। कते देर भऽ गेलै अभी तलिक नहि आले, ई तऽ बिजिए रही है। एक बेर आर फोन करै छी। ए तऽ कटी है, जते बेरी करती तते बेरी हम करबै। हेलो हेलो, हाँ दू कहाँ छलियै बिजी? आ हम अहीं लबी छली तऽ नहि छलै फोन उठबी तऽ। हाँ आब चलि एली चटे में, 2 मिनट जते देरा रुकली है तते देरा कनी देरा आरो रुकू, हम चलि एली। अच्छा ठीक है, यहाँ बतियाते रहो, अहाँके नहीं विश्वास होय तऽ। ए दो भाई फनक भाई, बात बात में देखिए ये घटना घट गेलै। आई क्यों नहीं हवा दूरा पा आय भैंसी के दूध सिक्का पर टांगी हवा, आ ई गोबर जे हवा रास्ता पर छोड़ने के अड्डा ढक के है। है तोरा कान में कथी कोचार छौ कि निकलवा बाहरा? है है देखो ता ई तोरा उठवल नहीं होय हो। आय ए ए ए सार कते नीक गोबर छलै तकरा ई सार अखना अखना उड़ा के धऽ देलकै। आउ, तोरा गोबर पर पड़ल हो, ये जे हमर लात गड़ल हवा इहे लात निकाल के मुंह पर लगा दियो। आय ए ए ए सार नाटी मोतिया बिन आँख में धऽ लेलहुँ तोरा। आ देख के नहि चल सकै छै। बूढ़ पुरान हम छियै आ तोरा जुआनिये देह गारत भऽ गेल, मोटिया बिन धऽ लेने हौ। है, तऽ हम जुआन छी तऽ तू बीच रोड पर भैंसी के हगवा देबो आय? हे, ये बुझा वाला हाँ पशु धन है, हग देलकै तऽ कथी करियै? आँय, आदमीन के बचा सकै टॉयलेट में जाय लए आदमी नहि छै। है, तऽ हम कहाँ कहै छियौ कि तू टॉयलेट में हगवा बा। एते आयल फैल दूरा हो तऽ कनि ओम्हरे दबा के बान्हा ना। ऐ, ककर भैंसी ने दूरा पर बढ़ाए है? आँय, है, सबके भैंसी कनि दबा के बनाए, तोहर भैंसी बीच रोड पर बनाए है। ए, बीच रोड पर बनाए काने तो बेसी बुझै छी। आ तू कनि कम बुझी छा। ए, काबिल बना चल लगा ना, जो जो ए सोपारी लाल पर पंचायती बैठवा के होते तो बैठा लिए जो। छा बूढ़ पुरान लाठी पर चले लगला जवान लेखा, जे गर्मी देखबी छा तोरा से कम जवान छी हम हौ। आय देखबो तू पावा? ए, ये बुढ़वा के पावर तो देखबी। है, घर में बेटी पुतौ छौ आ कबो कनि उठा ले लागी तऽ कथी भऽ जेतै? कथी बात है आँय? या छी पुतौ कथी कहै छी भुलाइया, की बात है? ए, कहलियै भौजी कनि गोबर तोबर उठा लेब तऽ रोड पर से तऽ नहि होतै? कैल आँय? हमरा लात पड़ि गेल तऽ। लात पड़ि गेल? हाँ। आँखि खंडरा गेल छल? नहीं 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 देखै मोटिया छल। बिन धऽ लेने है। नहीं देखै छल जो गोबर है ओहिठिना साइड बाटे नहीं भेल गेल, ओते खाली है रास्ता, नहीं देखैया? आ हम अपन एहि कतमा रास्ता में चलबै। हाँ तऽ जाउ ना, ओहिमे मुड़ी लसरि ले। केना लसरि लियै? हटो पड़त अहाँके। कैल हटायब? आँखि के कहला पे? हाँ तऽ केकरा कहला पा? अपना दूरा पर ओते टा गोबर के ढेरी राखल ये तऽ कहै लए जाइ छियै आँय? तऽ हम अपना भैंसी के सिखा देने छी कि रोड पर नहीं हगिहे, दूरा में हगिहे। हाँ हाँ, हम अपन भैंसी के कहना छियै डघारे पर हगियो तू, कोनो बात हगते देबै बुढ़बो के कभी रोडे पर हगे लागे जाउ। ए, टिक्की वाला कहीं का नहीं तऽ हीरो पानी देखबै हब, हीरो पानी। आ एकर मुंह में कथी लड्डू छलै या? आँय, कुछो ने बजलखिन या। ए, बड़ी आँय, आ उठा कोन बेजाय बात कहै छलै? आँय, तभी तो हम कहलियै उठा ल तऽ रोड पर छोड़ि देने छौ ओनाहिते तऽ नहि ए, बचतै। आब ओकरे पक्ष लै छथिन, ओकरे पक्ष। हिनका कथी भऽ गेलै? उठा लौ उतना तऽ फेर ओतने बात आनि के कहै बात जाउ तऽ तहन बस। किया? नहि राघव उठाबै के न कुट्टी सानी लगबै, कुट्टी काटू के जाकऽ हम उठाबै छी। ए, जाइ छी हम काटऽ। काटऽ जाइ छै, टहलान मारे से छुट्टिए ने होए है आ कहाँ दुनी गोबर उठबै है। देखी तऽ कोढ़ीबा के आँखि में कथी भऽ गेल छलै, गोबर के यखना यखना उड़ा देने है। ई रतौनी वाला खाली छोरी पछाड़ी बेहाल रहे, हम ने बुझै छियै कतऽ जाय, कनि कठौती लाबथिन ने तऽ ओहो ने देखाइ है। छियै। कनि मुँह में धऽ लियै, मुँह में। ए, मुँह में धऽ लेबै तऽ ठीके रहतै, धऽ ले। धऽ देबै हम, भागल गिन गिने एतऽ से तऽ धऽ देबै कोढ़िया। एकटा बूढ़ की की नहि करे है आ एकरा खाय भाय कुछो नहि फुराय है। तरुआ जे नहि बना दे तब जे एकर मन सन की देखी बोलू खाय ले दाइले भात खाओ, काम करे नाम बजर खसि जाइ है कोढ़ी बाके। देखी छी फोन काटि देलकी यऽ, मन पितेती तऽ चले जेबी घरे हम। एहि लए ठाढ़ भेल छी गे? हमर साथी अभी ए, फोन कोन साथी है? चल घरे। मोबाइल लऽ लैया, घूमल घुरैत रहैया, वीडियो बनबैत घुरैत रहैया। चल, पढ़ाई लिखाई पर सुरते नहि रहैया आ वीडियो बनबऽ पर बेसी सुरता रहैया। मारते मारते छोड़ी एक दिना तोरा हम किने। अखनी से जे मोबाइल जे तू लेलिए, कनपट्टा फुला देबो तोरा हम, ये बात बुझि ले। सार सब फोन बिगाड़ देलक धन। आब चलि एली लगमे, कनि चश्मा तश्मा लगा लै छी। ठीके है। जा कहाँ है? कल के ओतहि ने रहबै, कतऽ चलि गेलै? बाकी छियै, हम बुझी छियै अहाँ हमरा से प्रैंक करे। रौबा ई केकरा जोरे जाय है? पाकिया पाकिया। अखनी से जे ई टोला आयल तऽ काटि देब हम, से ए, बात बुझि पाकिया राख। आ रुकू रुकू, देखी तऽ हम चलि एलियै पाकिया। के है? हाँ, केना है हमर जान तऽ बोलू। ए, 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 हाँ। कथी जान परान करने छै? क्यों तोरू रे? हमर लवर हब जान परान। आ, के ई कथी बजे है? चिन्है छी तू एकरा? नहि। और मति सनकल हो के तोर मति सनकल हो। आ रुका ना। हैं, केले रुके, केले रुकिए हम? हम बिसरि गेली स्कूल में के प्यार अब आ, फ्रॉड करै छियै? नहीं, ओ कसम से कहै छियौ हमरा बाबा के, वो हमरा जान से बेसी मानी है। गए, झूठ नहीं बोल। चिन्है छी तू एकरा? हम चिन्हबो नहि करै छियै। झूठ आ, चिन्ह नहि छह। झूठ बाजी है। सार ऊ झूठ बजै छै, तू झूठ बजै छै। सार लभक कर हमरा बहन के सार हम सार डर भर हो के कनिको। भैया छोड़ि दे ने, पागल सबके केला ना मार। सार पागल है तऽ सार छोड़ि दे रांची ने, भऽ जो गेलै। एनारो एनारो नहीं घूम आ जकरे ने तकरे लभर आ कुछो कहली। चल। गे गे, छोड़ के जाइ छै गे, तोरा याद में या किया रोई जब शादी उसार लगे भाग गेलै। केना भाग गेलै सार? गलती तऽ हमरे छलै, ओकर भैया छलै सार। बाल बाल बचि गेली, न तऽ खल में केना री थोड़ी तेना थोड़ि देत। आइ नहि छोड़बै ओहि सार बेटी के, नहि छोड़बै। ओकरे वजह से हते भेली है। नहि सार बेटी मुँह टूटी करतै, नहि हमर जतरा बिगड़तै, नहि वह हम अपना जान से भेट सकली। आइ अबिते मातर सार गोबर से दर्शन भऽ गेल। नहि छोड़बी आइ, ओहि केना उड़ा देबी हम। कनि आबै छी घूमने फिरने, की कहै छै, जाइ छी सबके दिसन कनि घुमा आरो तरीका। बुआ चारा बड़ मन उदास हौ रे तरीके रे रे, केला आना सब जगह पपिया छै। बेसी जे बजला तऽ ठोट में करके लटका देबो। कह दे छोड़ रे बात हम। आरो बाबा बाबा। अरे बाप रे बा रे, माइक दे, माइक नहीं हबा। रो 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 रो, साथ साथी हम कथी केलियै रे? हमरा तो कंठ दाबै छै रो। तो तोरा हम कथी करे गेलो से हमरा तू बजैला आय? ए, टोकि देलियौ तऽ बड अन्हेर भऽ गेलै। हां, बड अनहेर भऽ गेलै। तू केला बजैला हमरा? नहीं नहीं रो, सब बिगड़ल छियै का करी। चलो बुढ़वा फोन के छै कथी भेल अहाँके? आगि नसना रहियै एनी टाइम। दो भाई मौगी मेहर पर हम हाथ नहीं उठबी छी रहो, कनी कंट्रोल में। छी तऽ मार देबो भात, बुढ़बो भात नहीं उठबो, बुझले कि नहीं? नहीं तऽ मुंह कान फोड़ देबो। तो समझा लो ना ससुर के, केला अभी जबरदस्ती बजबा। कथी करिए हमर ससुर? कथी करिए हमर ससुर? यानी टाइम तऽ जुआनी खून देखबैत रहै छै, कथी बात है? जवानी खूनी तो हम नहीं देखबे छी। ऐ सार बुढ़वा के गेले हम बजवा से हमरा टोकला का आँय? गधाइ छै, बुता जेबे से बात बुझ इहो जाई। कैले का टोक दै छथिन? आँय, ई तऽ पागल छेबे केले एक नंबर के। आ कहि देली एना जे हाथ उठेबै ने दिन के बाद हमर ससुर पर तऽ बढ़िया बात नहीं हुआ। आ हमरा जे हो टोकला के नहीं तब ओकरा हम देखाएब। हर हर खट खट करके बिसा देलका आ फोनो टोक। कथी तो बिसा कथी गेल? चा? कथी बिसा गेल? छोरी नहीं भेटल, नहीं भेटल। ए कोनो हम नहीं बुझै छियै से कि ओकर भैया मारलक। ई कोन सार हमरा मारत? हमरा देबे भीड़ ते सार के तुम काट देबै। नहीं नहीं, यही बाट देखलिए ना जाय। हाँ, देखला किया आ देखला के जब हमर बहिन आ हमर मेहमान बतियाई नहीं तो चल गेले, नहीं टोकला किया। ए कहाँ दिन बियाह शादी भेले हाय लो ने एकरा मेहमाने मान ले हे तऽ। मानी नहीं त न मान मारे मारने हो तो चार गधा के मार, ककरा बजबी ककरा ल। देखू देखू, मुंह में उड़ी धर के बजबी आउ सार के हम फाड़ दे पीछे पीछे हम। फारू दा ले, फारू दा। अहाँ के केना पारू? बोलाउ न ओकरा। कैलो कैलो बोलाओ, चलो चुपचाप तो अपन जने रास्ता जात से मुंहे लगेला। से। थुथुरबा कहीं काने त पारा केना हाय हबा त।